टोटल अंक 435 आयल हन, जाहिमे गणितमे सबसे ज्यादा अंक आयल हन 95। पढ़ाइके संग मतलब क्रिकेट, हम क्रिकेटमे हमरा बहुत ज्यादा रुचि अछि आ क्रिकेट हम खेलैयो लए जाइ छलियै हर संडे। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी। एखन हम सब तिरमहानी में छी और जहिना पहिने बतेने रही अहाँ सब गोटा के जे जिनका भी 400 से अधिक अंक छै, एहि बेर इंटरमीडिएट के जे रिजल्ट निकललै ताहिमे जिनका 400 से अधिक अंक छै हुनका संगे हमसब लगातार बातचीत करबाक प्रयास कऽ रहल छी और ई सिलसिला एखन अहिना चलैत रहतै। एखन हमसब तिरमहानीमे छी और हमरा सबके बीच अभिषेक कुमार छथि जिनका 435 अंक आयल छनि। हिनका संगे हमसब बातचीत करब कि केना ई तैयारी करै छलथि यऽ, चूँकि 435 अंक कोनो कम अंक नहि छै। सी बी एस ई से रहतै तऽ नॉर्मल साधारण बात छै, लेकिन बिहार बोर्डसँ बहुत कठिन बात छै। बहुत परिश्रमके बाद एहि प्रकारके रिजल्ट आबै छै आओर परिश्रम जे बच्चा परिश्रम करै छै सएह बुझै छै, अथवा जे बच्चा एखन ट्वेल्थमे गेलथि या 12वींमे गेलथि यऽ हुनका पता चलैत हेतनि जे परिश्रम कई प्रकारसँ होइ छै। चूँकि ई आ ई बात जे छै से नीक जकाँ सभगोटा बुझैत हेबै जे पढ़ाइ सभगोटा पढ़ने हैब आओर कई प्रकारसँ पढ़ाइ होइ छै से सभगोटा नीकसँ जनैत हेबै। आओर हिनका संग हमसभ किछु किछु बातचीत करी कि केना तैयारी करै छलथि, कतऽ पढ़ाइ करै छलथि हन, ई कते काल पढ़ै लए घरमे बैसै छलथि हन, सभटा चीज बातचीत करै छी। अभिषेक जी, बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। चाहब अपन पूरा परिचय दऽ दितहुँ। हमर नाम अभिषेक कुमार भेल, हमर पिताजीके नाम संजय पोदार भेल, हम त्रिमुहानी गाँवके निवासी छी। टोटल अंक अहाँके कतेक आयल हन? हमरा टोटल अंक 435 आयल हन, जाहिमे गणितमे सबसे ज्यादा अंक आयल हन 95। अच्छा, एहि साल हम देख रहल छियै जे जतेक भी बच्चासँ हमसब बातचीत कऽ रहल छियै ताहिमे देख रहल छियै गणितमे सब गोटाके बढ़िआँ अंक एलैए। कोन जगह अहाँ पढ़ाइ करै छलियै गणितके? हम तऽ दरभंगामे सर एस कुमार छै, हुनके यहाँ पढ़ाइ करै छलियै। केहन पढ़बै छथिन ओ? सर तऽ बहुत बढ़िआँ पढ़ाबै छलै, एकदम बेसिकसँ पढ़ाबै छलै जाहिमे हर बच्चाके समझमे आबै। अच्छा, अहाँ जे घर पर मे आबै छलियै या दरभंगे मे अपना रूम पर जे पढ़ाइ करै छलियै हन से कई प्रकार से तैयारी करैत रहियै, कते काल पढ़ाइ करैत रहियै? दरभंगामे अपना रूम पर एवरेज 7-8 घंटा तऽ पढ़ै छलियै, जाहिमे सुबहमे 4 घंटा कोचिंगे भऽ जाइ छलै, एगो कोचिंग शामके भऽ जाइ छलै ठीक। ओकर बाद जब रातिके आबै छलियै तऽ रातिके 7 से 10-11 बजे तक मतलब सेल्फ स्टडी करै छलियै ठीक। ओकर बाद खाना खाइ छलियै आ फेर किछु देर बाद सेल्फ स्टडी, ओकर बाद सो जाइ। जखन कोचिंग पर अहाँ सब जाइ छलियै पढ़ाइ करैके लेल, कोचिंग पर पढ़ैके लेल, आओर सर जे बोर्ड पर मे मानि लिअ क्वेश्चन के हल करै छलखिन या, तऽ एकटा मोनमे आदमीके डर होइ छै, अगर कोनो चीज अहाँ नहि बुझलियै तऽ अहाँके मोनमे एकटा डर होइत हैत जे ओह ई चीज नहि बुझलियै, लेकिन सरके जखन पुछबै तऽ ओ दबाड़थिन या खिसिया जेथिन। तऽ एहि प्रकारके की ओहि जगह पर अहाँके केहन अनुभव रहै छल? अहाँ सरसँ पूछै छलियै या नहि पूछै छलियै? नहि नहि, क्लासमे तऽ एहन प्रकारके कभी नहि भेल छलै। अगर कभी एहन प्रकारके होइ छै सरसँ डायरेक्ट पूछै छलियै, एहिमे सरके कोइ प्रॉब्लम नहि छलै, ना ही कोनो स्टूडेंटके कोइ प्रॉब्लम होइ छलै। अच्छा, पढ़ाई के संग संग अहाँ खेले धूपे में सेहो जाइ छलियै? पढ़ाई के संग मतलब क्रिकेट, हम क्रिकेट में हमरा बहुत ज्यादा रुचि अछि आ क्रिकेट हम खेलैयो लए जाइ छलियै हर संडे। अच्छा, सिर्फ संडे संडे के जाइ छलियै, आन दिन नहि जाइ छलियै? आन दिन खाली पढ़ाई पर ध्यान दै छलियै? आन दिन कोचिंग टाइमे नहि बचै छलै तऽ केना जैतियै पढ़ै लए, मतलब खेलै लए। अच्छा, आगू अहाँ अपन भविष्य के रूप में देखल चाहै छी? चूँकि हमसब जतेक भी बच्चा से एखन बात केलियै यऽ ताहिमे बहुत आदमी कहलथि यऽ हमरा आई I T engineer बनैके यऽ, बहुत आदमी कहलथि यऽ जे हमरा जे अकाउंट से छलथि यऽ, कॉमर्स से छलथि यऽ, से कहलथि यऽ जे हमरा मानि लिअ सी ए करैके यऽ, जे साइंस से छलथि यऽ ओ हमरा कहलथि यऽ जे केओ डॉक्टर केओ इंजीनियर, एहि प्रकारसँ सबगोटा कहि रहल छथि। अहाँ अपन भविष्य के रूपमे देखऽ चाहै छी? हमहूँ ई साल मतलब ड्रॉप कऽ के आई I T के एग्जाम दै लए चाहै छी। अगर ओहिमे अच्छा रैंकिंग भऽ गेलै तऽ अच्छा एन I T मिल जेतै, या तऽ प्राइवेटसँ हम बी टेक करबै कंप्यूटर साइंससँ। यानी ई अहाँ पहिनेसँ दिमागमे बैसा लेने छी जे हमरा आई I T करैके छै? हँ। ओकर ओकर ओकरा लेल अहाँ की सब कऽ रहल छी एखन? एखन तऽ एखन प्रेजेंटमे किछु नहि कऽ रहल छियै, बट 3-4 दिन बाद अभी हम चलि जेबै, फेर ओकर बाद सेल्फ स्टडी करबै। मतलब ऑनलाइन बैच एखन लऽ के। एखन जे छै से रिजल्ट एलै हन तकर खुशी मना रहल छियै आब? मैं हँ, मानि लिअ होइ छै ने एकटा उत्साह होइ छै, अरे वाह 2 साल के परिश्रम के परिणाम जे छै से एखन रिजल्ट एलैया, तऽ सब अपना घर में जे छै से अहाँ हंसी खुशी से मस्ती कऽ रहल छियै। 5 दिन 10 दिन के बाद पुनः फेर दरभंगा जेबै, ओहिठमा जे छै से अपन तैयारी शुरू कऽ देबै। हाँ। गाँव में जे एखन एलियै या और अंक अहाँके चूँकि बढ़िया अंक आयल यऽ, 435 अंक आयल यऽ, तऽ एहिठमा गाँव में जहन एलियै हन तऽ मानि लिअ बहुत आदमी सब आयल हेता अहाँ सब भेंट करे के लेल, बातचीत करे के लेल। अहाँ जहन अहाँके जहन रिजल्ट निकलल तऽ अहाँ दरभंगा में रहियै या गाँव में? गाँव में रहियै, गाँव में। जहन अहाँ रिजल्ट सुनलियै तखन अहाँके केहन फील भेल रहै? फील तऽ सहिए भेलै, मतलब बहुत ज्यादा हमरा अंक नहि छै कि हम तैयारी इहो से बहुत अच्छा केने रहियै, लेकिन अंक कुछ कुछ कम भऽ गेलै। यानी अहाँके कहैके अनुसार ई छलै जे जाहि प्रकारसँ हम तैयारी केने रहियै ताहि प्रकारसँ अहाँके अंक नहि एलैए, लेकिन तथापि जे छै से बहुत नीक रिजल्ट रहलैए, सएह ने? हाँ। चलू लगातार हमसब जे छै से अहिना जिनका सबके 400 से अधिक अंक आयल छै हुनका सब गोटासँ बातचीत कऽ रहल छी, और बातचीत कऽ कऽ अहाँ सबके बीच राखबाक प्रयास एहि दुआरे कऽ रहल छी जे ओहि बच्चाके प्रोत्साहन भेटै। प्रोत्साहनके मतलब ई भेलै जे आइ जे बच्चा 435 अंक अनलकै या तऽ एहि बच्चाके लेल 500 में 500 अंक अननाइ कोनो बड़का बात नहि छै। इंटरमीडिएट के परिणाम 23 मार्च के निकललै या, 2 साल के तपस्या के फलस्वरूप परिणाम एखन सामने एलै या, और एहि सामने में जे छै से बच्चा सब बहुत आगू बढ़ि रहल छथि, अपन माँ के, अपन माँ पापा के, अपन गाँव के संग संग अपन जिला के नाम नीक जकाँ रोशन कऽ रहल छथि। और हमसब आशा करब जे ई बच्चा सब आगू बढ़थि, जेना हिनकर इच्छा छनि IIT engineer बने के, हमसब कामना करब जे ई सब अहिना आगू बढ़थि, IIT engineer बनथि, और इंजीनियर बनला के बाद पुनः जे छै से जाहि दिन इंजीनियर बनता ताहि दिन हमसब अहिना फेर साक्षात्कार करे के लेल अहिना इकट्ठा हैब, हिनका संग बातचीत करब। ताहि दिना जड़ि से लऽ कऽ छिप तक, यानी एखन से लऽ कऽ आ ओहि बने तक के सफर के पूरा बातचीत हेतै, नीक जकाँ बातचीत हेतै। एकटा अहाँ सब गोटासँ निवेदन करब, यदि अहूँके घरके आसपास या अहाँके गाँवमे कोनो बच्चाके 400 से अधिक अंक आयल छै, अहाँके स्क्रीन पर में हमर नंबर देल अइ, ओहि नंबर पर अहाँ फोन करी, हमसब हुनका लग अवश्य पहुँचब, हुनका संग बातचीत करब और हुनकर सबके हौसलाके अहिना बुलंद करबाक प्रयास करब। जे गोटा गाँवमे नहि छी हुनका सबके लेल सेहो व्यवस्था हमसब केने छी जे व्हाट्सएप पर में हुनका एकटा लिंक भेजल जेतनि और लिंक में जुड़ि कऽ हुनकासँ डायरेक्ट हमसब जे छै से लाइव बातचीत करब और लाइव देखेबाक प्रयास करब। एकटा छोट छिन बात अहाँ सबके बीच राखऽ चाहै छी जे जे गोटा यूट्यूब के माध्यमसँ ई समाचार देख रहल छी ओ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जे गोटा फेसबुक पेजके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ ली और वीडियोके अधिक से अधिक अपन मित्र सखा बंधु लगमे शेयर कऽ ली। एहिके संग आब विदा लेबाक समय भऽ चुकल छै। जय मिथिला, जय हिंद।